मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। ए बर्फ ले जा जा बर्फ, ठंडा बर्फ भाई, पूरा मिजाज के खुश कर दे। ए बम्बईया बर्फ। आ, रुका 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 रुका, हाय बरफ राखै छियै। हाय हाय हाय, वो नया है सब कैला हाथ लगबै छियै? बरफ दू ना। हाय दै छी ना। बरफ दू ना। अरे दू तोरी के हाथ नहीं लगाई ने, खराब है यदि बर्फ। बम्बई से बर्फ आली, बम्बईया बर्फ है। अहाँ छुई छी तऽ नहीं खराब होय, हम जब छू दे तऽ खराब अरे हो। हमर बर्फ है ना, अहाँ सब आओ ना काते में। तऽ दू ना बर्फ। बर्फ निकाल के दू ना। गे कोन खेबी तू? हम खेबो 5 रुपया वाला। आ तू? हम खेबो 10 रुपया वाला। आ हम 5 रुपया, 10 रुपया, आ यहाँ के रुपया 15 वाला। अरे बा, आ यहाँ के शरीर बुझाइया 15 रुपया वाला। नहीं बुझाइ छै तऽ छोड़ ना, हम कम है। अहाँ के दिया के तऽ दिए ना। जल्दी जल्दी। आइया। बहुत मन लगल छै। हाँ बड़े वाला बड़ नीक लगै छौ देखऽ में। आई रे बा, तऽ हम खराब केला लागू। आ देखियौ, आ ई है मलदबिया बर्फ। कोन? मलदबिया। मलदबिया? हाँ। मलदबिया बर्फ कहै छै। ना मलदवा बर्फ। आ देखियौ, आ ई है कलकतिया बर्फ। कलकत्ता के बर्फ। आ तू रे भाई सुन ने है। हाँ। हाँ, आ देखियौ, आ ई है बनारसी बर्फ। ये बनारसियो साड़ी बेचैया। हाँ, अरे माल बहुत दूर से आबै छै। बहुत दूर से आबै। कथी दूर से लाबै छै? कथी से? कथी से? पैदले? पैदले। तऽ कथी से? नहीं नहीं, हेलीकॉप्टर पर। नहीं नहीं, ओ तो का तो रह जाय ना। हेलीकॉप्टर पर नहीं आबै छै, ट्रैक्टर पर आबै छै। आ जल्दी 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 पैसा दू, हमरा गरीब आदमी छै, फेनो जा दो। सही सही आबै। पहिले खाय तऽ दू, टेस्ट है करा दू। तऽ खाइब तऽ वो हमर लेर चुआउ ने, यही में लेर चुआइ। नहीं नहीं, वो मार ले। है बढ़िया। हम तो कथी लड़बकी देखाइ छी। पूरे लेर चु दा, हटो हाथ ए बड़ा। ये बुझाइ छै तेना हम सब। ए या बुझा जा, या बुझा जा। रंग बिरंग के बर्फ। और दू ना एगो। दू रे बा, और दू ना एगो और बने, खाउ ना तब ना। पूरा सटा देबै ठीक है। सुन एकरा में पड़ै छी। हाँ। एम डालो। आइए। हेयो हेलो सुन ना। आइए, शादी ब्याह भऽ गेल। हे कनका उमरे रहू ना, करंट लगैया। करंट लगे जा। तेना हम सब लाइन छी जे करंट लगै छै। नहीं नहीं नहीं, बुझै छी बात। अरे बियाह तियाह नहीं भेलै हमरा। नहि भेल? करबै। करबै। आ, कर करबै। लो। हे हो कर लो ना। केला कालू। हमरा गांव में बड़ नीक ये ना करी चौरी चल। सुनू ना, बात है कथी, हमर माय जे है ना से बड़ बूढ़ है, हे बुढ़िया के दांतो ना है। वही तुम्हारे तो कहै छी बियाह कर। नहीं तऽ करबै, पहिने ओ हमर महतारी मरि जेती तब ने करबै। महतारी मर जेतै तऽ बियाह करबै को। हाँ हमर हमरा गांव में ना बड़ नीक लड़की है, लेकिन बेचारी बोल नहीं सके, ये नकरी चले। हे सुनू ना, बियाह तियाह वाला बात छोड़ू, हमरा दोसरो मोहल्ला में जाके है, पैसा दिउ। हे सुनू ना, पैसा बाद में दै छियै, पहिले खाइ तऽ दू। है तऽ खाउ ना। अहाँ के टेस्ट कर दू ना। हमरा टेस्ट नहीं करू, हमरा बर्फ के टेस्ट करू ना। हाँ, अहाँ बर्फ के टेस्ट कर छियै ना। आ बड़ मजा खुआ लगै छी अहाँ सब ये। हम तीनू सहेली छी ना। अहाँके बाबू के नाम कथी है? हमर बाबू के नाम छै बिकना। बिकना? ए, बचपन में रही बिकना। हे, अहाँ बड़ बजै छी, ओते नहीं बोलू ना। अइयो तऽ कम नहीं बोलै छी। तऽ मजबूरन बोलै छी ना। अहाँ हे, अहाँ सब ई केना, ई तऽ सुनू, बिजनेस व्यापार करै छी, गरीब दुखी आदमी छी, 4 गाँव बेचबै तऽ एते धान है, 10 गो रुपैआ होइया। अइये धानो में दै छियै? हाँ। धान के खखरी में देबै? खखर? आइ तू रे बा, धान के खखरी में बरफ। हाँ। है, अहाँ सब कथी लऽ के पड़ल छी? चाउर लऽ कऽ। चाउर लऽ कऽ। हमर माय बाबू चाउर बेच देलकै हमरा सबके लागे। सुनू सुनू, पैसा दियौ हम जायब। ये सुनू ना। बौआ। हाँ। तोहर नाम कथी हौ? हमर नाम? हाँ। चमेली कही। हमर नाम चमेली। चमेली। फूल जे फुलाइत रहे चमेली। एक बात कहू हे, हमहूँ छी असगरुआ, पूरे असगरुआ छी, टुकटा पर छी। आये अखने कहले जे मतारी है, एगो मतारी है, वो अब 2 दिन के 4 दिन में चल जाते। कतऽ चलि जाती? ऊपरी। पक्का नाम है। ऊपरी है। हाँ, भीसा लाग गेल है, कखन ते फ्लाइट भऽ जेतै से कोई नहि जानै छै। बेचारा असगरवा के असगरुए रहते। कतऽ जेतै रे, कतऽ आर के? है, सुनू ना। नहीं नहीं नहीं। यौ। भगवान के पास। है, भगवान के पास वो बर्फ में से चुहैया। कथी? ले। फोन, जल्दी जल्दी फोन। पैसा दियो, पैसा दियो। देवे कथी का ठहर बा। है, तो खाओ ना, हम सब दोस्त लोग। अहाँ के भेस्ट बड़ नीक खावा। हाँ, किन लिया। गे, एगो बात ये ने रंग के हमहूँ लगती तऽ हमरो घर वाला पर खुलती ना। हाँ हाँ। ए बाबा, अहाँके तऽ बियाह भेल ह? हाँ। तऽ वो बियाह जे भेल ह तऽ वो ना लबर लबर कैला करै छै लबरी मौगी जकाँ? है लहिरा में क्यों भी अभी तो लबर लबर करी हे, की। बाप मतारी ये सिखाने ह कि बड़ा वाला यति ओकरा जोरे लबर लबर करिया। हाँ। कते दिन भेल बियाह भेला? 1 महीना। अरे बा, 1 महीना तै पर एना बैंक जकाँ कूदै छै की? हम सब बैंक नहीं छी। दा पैसा, दा, चली। आइए, सोना के कान में के पहले छी बाला बेचते। हाँ। दुनू कान। हम अपना माई के, हमर माई के जे दहेज में देले न रहे, तो उहे बेच के किन ले। हमरा बुझाय कि एकरा माई के बेटी नहीं होय त बेटे के बेटी। हाँ, ई बुझी जाए। नहीं पिना देलका? काने का पिना देलका? अरे, पैसा दा ना। हे, रुकू ना। हे गई, सुन, चल तो जा, ये जा, ये हम तो पैसा लावे के भूल गेले। हे, 2 मिनट रुको, हम घर से पैसा लेके आबै छी। अच्छा, तो जाओ जाओ, जल्दी आओ। तू सब ले ले। आ, रुक। पैसा। रुक। हमहूँ सब ले लेने छियै। ये चल ना, तो लाबै छी पैसा। हे, हे। 2 मिनट रुकू। नहीं नहीं, आ सब देखू। त ई पारा पहाता जे चोबू, हम सब पैसा हे, लेके आबै छी। केहन बात करी जा, जल्दी लग, कतऽ घर? हे, या है घर छी, हे या। जाओ, जल्दी जाओ, जल्दी जाओ, जल्दी जाओ, लके आओ। 2 मिनट। हाँ हाँ। 2 मिनट रुकू, 2 मिनट। हे, जाओ ना। बन चोर गेल। जकाँ कैला चकवा करै छियै बौआ साहब? एहि गाँव में हमरा के नहि चिन्हैया रे? हमर बापे बर्फ बेचे। हाँ, आ तब उहे बिजनेस हम शुरू कैलिया। आ जल्दी आवा कनिका। ए, अभी जल्दी, अभी जल्दी। रंग बिरंग के बर्फ। रे बा, ई छौरी सबके आधा घंटा भेलै, कहल कि ये 2 मिनट में आबै छी। पूरे घाम में पसीना तर तर आ गेली, केकरो कोई ना है। हो बाबू, ई तऽ लबरी छौरी सब हमरा ठकि के चलि गेल। नहीं नहीं, गरीब के जे एना जे सतातै तो ओकरा घर में सांझ बरकत होतै। हे बिकना के बेटी, बिकना के माथा पर ठनका गिर दो। एगो गरीब के बर्फ खा के चल गेले। नहीं नहीं, गरीब के एना दुख देतै, भगवान तोरा घर में कहियो ना सांझ बरकत रह देतो। हाँ, बुझिया।